श्री विनोद नारायण झा। मैं प्रस्ताव करता हूं अध्यक्ष महोदय, मैं प्रस्ताव करता हूं यह सभा राज्य सरकार से अभिस्ताव करती है कि वह मैथिली भाषा जो संविधान की 8वीं अनुसूची में सम्मिलित है और इस भाषा के महान कवि विद्यापति की आदमकद प्रतिमा पटना में स्थापित करावे। बैठ जाइए, बैठ जाइए, अरे बैठ जाइए, आप तो नेता हैं अपनी पार्टी के। फिर से पढ़ दूं? नहीं नहीं, माननीय मंत्री, मंत्रिमंडल सचिवालय विनोद नारायण झा जी का। अभी तो प्रतिमा स्थापित करने का प्रस्ताव नहीं है, लेकिन विद्यापति महान कवि थे, इससे सरकार को इनकार नहीं है। भविष्य में इस पर विचार किया जाएगा। अभी माननीय सदस्य आग्रह है कि अपना प्रस्ताव वापस। माननीय सदस्य, क्या आप अपना संकल्प वापस लेना चाहते हैं? अध्यक्ष महोदय, हम अपना संकल्प वापस लेना चाहते हैं? हम कह चाहे छी, एक मिनट, सिर्फ एक मिनट कह दिया कि एक बिहार के एकमात्र भाषा मैथिली है जो अष्टम अनुसूची में है आ अकर महान कवि के देश भर में, दुनिया भर में जयंती मनायल जाय छै, विद्यापति समारोह होइ छै। बिहार सरकारो एहि समारोह के राजकीय समारोह मनाबै छै, लेकिन ओकर कोनो पटना में स्टैच्यू नहीं छै। से उनका श्री कृष्ण मेमोरियल हॉल में एगो फोटो राखि के करऽ पड़ै छै। अब बाकी महापुरुष के एतऽ स्टैच्यू छनि जतऽ हुनकर समारोह होइ छै। तैं सरकार एहि पर विचार करे, पुनर्विचार कऽ कऽ एकर करे के निर्णय लिए जे महाविद्यापति के प्रतिमा भी पटना में स्थापित हो। का जवाब सकारात्मक है। बोल रहे अध्यक्ष महोदय, हम माननीय सदस्य के कहाँ कहलियन हन जे हमरा इनकार है। हम तो हिनका यह कहलियन कि हम सब एकरा पर विचार करब, अखन स्थिति नहीं है। अब महोदय, महाकवि विद्यापति अगर हिनका स्थान पर जन्म लेलखिन रहे, लेकिन हुनका निर्वाण हमरे क्षेत्र में विद्यापति नगर में मिलल रहे, तो एहि दुआरे हमरा तो अपने लगाव है विद्यापति जी से। अहाँके प्रस्ताव पर जरूर हम आगा विचार करब, अखन वापस ले। धन्यवाद, हम वापस ले छी। सदन की सहमति से प्रस्ताव वापस हुआ। श्रीमती शालिनी मिश्रा। माननीय